My गे my, हमरा काका के बेटी के बियाह होतै, हम तऽ 20,000 वाला लहंगा किनबै आ तब पहन के एना कऽ के एना कऽ के नाच करबै, तब कते मजा एतै गे दैया गे दैया। गाम वाली काकी के कहै छी जल्दी से छेका दिएला, मानबे नहीं करी है। के माय गे, ई के है? गे my गे my, ई तो दिल्ली वाली है, एकरा कथी भेलै? बेहोश होके खसि पड़ल है, बोखार बहुते लागल है एकरा। एकरा कथू हो, हमरा एहिसँ कोन मतलब है? वही धोसियाही के वजह से हमरा बहन के बियाह नहीं होई। रह दे तही कुत्ता नरिया ते घिसिया के लऽ जेतै, हम तऽ ओ बात केकरो नहीं कहबै, मरत ही। बिजली, बिजली, कथी बिजली बिजली हल्ला करै छै? करंट लागि गेलौ। कहाँ हूँ माय तोर पुतौ? कहाँ हमारे कतऽ से ढेबा लेलियै ई फल फ्रूट जे लाबै छी बहू के खिया के पाड़ा बनेबही? आइ गे माय, ई ओकर मन खराब है तऽ फल फ्रूट आनि के न देबी खाय ला तऽ केना ताकत अतै ओकरा देह में? आइ रे, एक तऽ भैंस जिका हबे करू आ यारो फल फ्रूट खिया के ताकत बनेबी हमरा कुटल रे। बहिन के हम रहै छी सोचित कथी, आइ बुढ़िया रहैया सोचित कथी के कहला तोरा दिमाग में खाली उल्टे आइडिया आबै छौ गे माय। सुन काहे बिजली? हम किया ना गेलियो, बिजली पल में है। आइ गे, तो ओकरा तऽ हम घड़ी पठेलियै तऽ कहाँ रहि गेली? रास्ते में न तऽ रहि गेली की? रास्ते में नहीं रहि गेलौ, आयल छलौ घरे, आब गेल हो तो कतऽ घूम ओहि के ठीका हम लेने छियौ। मन खराब में सुनली या कोई केकरो घूमी आय कि घर में सुतले या न कहै त तू हमरा कह न। जो न खोज लेगा ना घर में हूँ या हो खोज। तोरा तोरा हम बतियेबे न करबे। हमरा लगिन my घरों में न है बिजली। बिजली कते गर्दा भऽ जाइ अंगना घरमे हवा बहे से, बाप रो बाप। गे my गे my, के तऽ गर्दा उड़ै है उ कनिया, कनि पानी छिट के बाहर तऽ नहीं होय तो। ये दीदी कथी कहै छी? ई मर्दाबा के कहै छै एक ट्रैक्टर माटी गिरा दिअ मटियारी तऽ नहि सुनै है आ दै छै बलुआह माटि हेतै पर ते गर्दा उड़े है। हे कनिया, तू बाध ने माटी खसै है, एहि दिन पठिया पैसा नहीं लगल रुपया से दा ना कनिका काम ही हमरो। ये दीदी हमरा लग ढौआ रहते नहीं तो दऽ देने रहती, कैला एते हरान करै छै? अभी हाथ पे एको रुपया नहीं है। ना के कहल के पठिया के हम दुइये दिन पैसा दऽ देब आ कते दिन तू सब झेल झेलबै छ हमरा पैसा के लागी आइ? ये दीदी एते नहीं खिसियाओ बुझलिए। अच्छा ठीक है चलू ना तब बैसू ना। कोन काम है? कोनो काम है ने, नहीं रहते काम तऽ नहीं बैस सकब। अरे काम। ये दीदी एहि दिन अहाँ आ गाम वाली काकी कतऽसँ आबैत रहियै से हम बजबै छलियै तऽ नहि बजै छलियै, आ गाम वाली काकीके ओहि लए हम बजाइयो देलियै तऽ देखलियै अहाँके सोझामे कते मारलकै। कतऽ गेल रहियै? तोरा तऽ दिमाग हेबे नहीं करो, मारि खाय वाला तऽ बुद्धिए करै छ ने। नहीं कोनो आदमी बजै है तऽ बुझि लिअ के चाही नहीं कि कोनो कारण होते है, तू तऽ बजबिते के बजबिते रह तऽ नहीं मारतो आइ। आइए दीदी तऽ कोन कारण है? ओहि दिन पबनी तबनी रही कोनो नहीं बजे वाला बौक वाला? नहीं है कनिया, तोरा कहबो तऽ उ बात तू नहीं कहबो नी केकरो ने। हम कैला कहबै दीदी, अहाँ कहू ना। नहीं तोरा पता हमरा विश्वासे नहीं होई। हे भगवान। तू बाजि देबो पूरा गाँव में। ये दीदी आइ तकली दुनू दियादनी में कते बात बतियेलिए, हम कहलिए केकरो आ ई बात हम कहि देबै? विश्वास करू न, कहू न। ठीक है, तू ये तो पूछी छ नहीं तो हम कह दै छियो, आ लेकिन ई बात केकरो नहीं कहियो, एना गाम वाली काकी नहीं हमरा थूर देतै। उ दिल्ली वाली नहीं है, एकर बेटा बियाह कऽ के लेलको से दिल्ली वाली के बेगलाबे चाही घर से, आ उ गाम वाली काकी नहीं अपना बेटा के अपना दिसन करे चाहिए। तो एगो बाबा ला हम लऽ गेल रही नहीं, बाबा देलकै मोहनी मंत्र पढ़ के, कहलकै रास्ता में नहीं केकरो से बाजेला, तो तू बजा देलो, तोरा तऽ दिमाग नहीं हो, तेकर अथी भंग भऽ गेलै, आब ओ मंत्र कामो नहीं केलकै। ए कहि my के my, एहन राजनीति रचे है गाम वाली। हाँ, ओते नीक कनिया। पुतोह। घर वाले पुतोह। ये कैला छै चुपचाप बैठल बुझाइ छै अभी जेना एकरा छओ पाँच कथू न अबित रहे। एगो बात कहता, तोरा जब मना कर देले छियौ कि हमरा घरवाली के न भेजिए वन में, कला भेज दै छी तू? अरे तू जे एना बजै छी, तोरा बहू के हम काम नहीं अढ़ाबि सकै छी? आँय, साउस छी हम, पुतोह है उ, ओकरा हम अढ़ेबे करबै, टहल हमर करबे करतै। टहल करावेला तोरा पुतोह हो, टहल करावेला खाली, आ वो ना पुतोह मानबी तऽ तोरा शरम लगै छै, बुझले? तू जानी छी बाहर के, दिल्ली के गांव घर के काम नहीं एकरा मालूम, जबरदस्ती काम रहबी आ गलती होती तऽ मारबी तू, तोरा मन में से चली छौ। हमरा लग एना ढकैर के मुंह चियार के नहीं बाज। अरे तोहर बाप तऽ हमरा लग कला लगाबे नहीं सकै हो, आ तेकर बेटा हमरा लग ढेकरै छै। हैं देख, हमरा घर वाली के जे कतू कहबी त कल्ला कथी, हमरा जे करे पड़ती से करबू, बुझले? हमरा घर वाली के कतू करबे हमरा बर्दाश्त न होतू। बर्दाश्त जे नहीं होतौ, नहीं हमर टहल नहीं करतौ त ये अलग भ कर रह, बहू के लऽ कऽ अलग रह, ओकर सूरत हम धो धो के नहीं चटबौ। हैं अच्छा ठीक है, तोहर ये मन हो ना अलग रह के तो अलग होके रहबे हम। आ ये जे सोचित होबे कि हमरा ला हमर बेटा हम बिजली के छोड़ देती से कहियो ना छोड़बौ। एकरा जोरे क्रिया छी कैले सात फेरा लेले छी अग्नि के साक्षी मान के कि सात जलम एकर साथ निभाबै, एकरा ना छोड़बी माय, बुझले? आहा, सात फेरा लेने है अग्नि के सामने, सीता महारानी हो, सीता महारानी पूजना। मम्मी जी ऐसे मत बजिए, हम सब अहाँ से दूर भऽ के नहीं रह सकै छी, हम सब आप ही के जड़ में रहेंगे। गे गे सुगा ठोर वाली, तो अपन मुंह बंद कर, बंद। मैथिली बजै है हिंदी फेंट क टिलिली बजै छ सेहे बाज तू, तोरा हम जड़ में रखबौ गे, जड़ में कहियो नहीं। बिजली एक मिनट गे माय, जब तू एते पर उतरे गेले ना तो हमरो तोरा जोड़े रहे के कोई शौक नहीं लागल। आ एकटा बात कह दै छियौ, जहिया मरबे ना एगो उतरी ले वाला ना तोरा कोई मिलतो, याद रखिए। तोरा सन के चाहबनी करी कापुत बेटा गांव समाज में नहीं है, ओकरा से उतरी धरा लेबै, तू नहीं है हे मरबो करब तो से तू सुन ले, मर गेलू बम बम तोरा लागी मर गेलू। क्यों आप ऐसे करते हो? मम्मी जी के समझा बुझा के कहिए ना। है? वो समझने वाली है, समझने वाली औरत नहीं है वो, उसको कितना भी बोलेगा अपना मनमानी करेगा वो। आयो अब कैसा होगा, अपना सब बोला तो राशनो पानी सब नहीं है तो केना होता? अहाँ न लू न टेंशन, अहाँ एगो मर्द के हाथ पकड़ ले छी, कोनो कोरिया के न, हमरा जे करे पड़ती अहाँ के लागी न करे ला तैयार है बम बम। मुझे टेंशन हो रहा है जी, आदमी सब क्या बोलेगा? अरे यार आप टेंशन नहीं लो, टेंशन नहीं लो, पहले जाइए आप खाना खाइए, मैं आता हूँ थोड़ा देर में, खाना खाइए। ठीक है। कथी भेलै दुलारी दीदी की अचानक बोलेलकै यऽ? आरो तोरी के कते सुंदर छौरी है, जिंदगी में तो हम पहली बार अते सुंदर छौरी के देखलिया। हमरे गांव दिसन जाए के है? यो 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 मैडम आयो, अहाँ यानी कतऽ जाइ छियै? हम कतौ जाइ छी, अहाँके कोन मतलब है? अहाँ एहन बोली कैला बोली छी? देखियौ तऽ देखऽमे अहाँ कते सुंदर लगै छी। आय हम झरकल बोली बोलै छी, कुछो बोलै छी, अहाँके कोन मतलब? अहाँ जतऽ जाइ छी ततऽ जाउ ने। बुझाय अहाँ तऽ पिता गेली, लेकिन एनी अहाँ केकरा घरे जाइ छियै आ केकर बहिन छियै? हम एहि गाँवके कोनो मर्दबाके बहिन नहि छै, हम अपना जीजा घरे जाइ छी। ए एहि गाँवमे अहाँके जीजा हबा, ओहिके मतलब तऽ हमहूँ अहाँके जीजे भेली। आ कहलियै कथी अहाँ हमरा जोरे शादी करबै? अहाँके बियाह कौने हाथ भेल? बुढ़ा गेल छी, पक्का गेल छी, बियाह करियौ। माँ कसम कहै छी हमरा अभी बियाह शादी नहीं भेल है, अहाँ करबै? रे कोर फुटा बजर वाला, तोरा बियाह कहाँ भेल? तू तऽ कुमारे छे। अरे भाई ई तऽ हमर मौगी है। ए आही तने रास्ता है नहीं के बहन, जो जो हम रास्ता बात भी चली हम अपन बहन के, जो ना के बहन जो ना। एक और फुटा बहू के देखते मात्र तू बात पलट लेलिए, तू अभी ते हमरा लाइन नहीं मारे छली गा। से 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 हम कहाँ कुछ कह चली, हम बहन कह चली नहीं के बहन झूठ। अते अपसियात होय के जरूरी नहीं है गे बुआ, जो जत जाय छली तत भने थुर कोर फुटा बताओ आय ओकरा रास्ता देखै छियै। हाँ बहिन छले एनी से आबी छले हमरा पूछल के भैया हौ रास्ता कह गांव में जाए वाला तम ये रास्ता एना कह के कहलिए जो एना कह के ए भुतला गेल छले ना भुतला गेल छले छौड़ी के लाइन मारै छै सुंदर चिड़ै लकवा वाला बंठा पौना गे मगी गे गे साय के चपले लगे जे मारे छी बनिया नहीं हो तू के कोरी फुतो है हाथ में थाइसी धर तो बीमारी धर तू तोरा रे कोर फुटा तू घर वाली के साथ धोखा करै छी त तोरा कोरही फुटबे न करो आ हम चप्पल लऽ कऽ मारबै त हमरा कोरही फुट जेतै भने फुट जेतै त फुट जेतै। आई हे कनिया एगो बात कहियो हाँ काकी कहू ना। सुतल छला ह हाँ काकी सुतल छलै केना पूछै छियै लेर भटकल छ ताहि दुआरे पुछलियो ग ई तऽ हमर बचपने से आदत है गै दैया हे तोरा काका बेटी के तऽ ई आदत नहि छौ नै नहीं हमरा काका बेटी के नहीं ही आदत हमरे है से है लेर भटकी से हमरा बम बम के बियाह नहीं करवा दिया हैं नहीं काकी यही काकी हमरा जखा नहीं हमरा काका के बेटी हमरा से नहीं लाख गुना अच्छा है बुझलियै तू कहै छह नहि तऽ ठीके होतै कनिया तोरा पर विश्वास आ एगो बात कनिया भिन कऽ देली चढ़वा के तऽ माय गे माय आ ये काकी केना भिन कऽ देलियै हे कनिया तू नहि बुझै छह जै चिड़िया के पाँखि नमहर हो जाइ नहि तऽ ओकर पाँखि काटऽ पड़ै है आ ये काकी अहाँ घरे कहाँ बा कोनो चिड़िया से अहाँ पाइप कटबै भक भकली कहीं के कहावत है बम बम नहीं देखै छी केना उतान भऽ गेल है उ साइन भऽ जेतै ढलान करी उतान भऽ गेल छौड़ी बहू के खिएतै कथी ढौए नहि देबै ताहि दुआरे भिन कऽ देलियै ये काकी आब हम बुझि गेली अहाँके दिमाग हबा भीन कऽ देलियै तऽ धौआ निकौरी है तऽ कतऽसँ दुनू प्राणी खैतै तऽ वही से मौगीके बेगला देतै तब हम काका बेटीसँ अपना बेटाके बियाह करा देबै ओ ये कनिया सही बात कहलियै यही बात भैया ना के केना रही मिलबै तऽ के दैया के दैया हे ए कनिया कते दहेज देतै दहेज अहाँ कते लेबै हम जते कहबी तते दऽ देतै 50 लाख देतै कनिया हाँ काकी देत 50,000 रुपैआ भक भकली कहिया से कम सुनाइ लगल 50 लाख कहलियै यो गोर लागै छै दीदी खुशी रह क्या एकरो गोर लागे ना ओहि बाजी सास हाँ गोर लागै छै मम्मी खुश रह गे दैया गे की है